और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। केते रहै छी अहाँ काम में करी? कहाँ करै छियै काम? नहि देखै छियै पानी पड़े तऽ अंगना में जाम लागि जाइ है, ते लागी उचम कर दै छियै, पानि ढरका भऽ जेतै। अच्छा छोड़ू, अभी अभी बहुते गर्मी है, की ठंडा होते ना तभी करब। एगो बात बतिया के अभी एनिया अहूँ नै जभी ते कोनो काम धंधा करत रही तभी ते अहाँ कोनो बात बतिया। छोड़ू ई सब, एनिया कथी कहै छियै? कहलियै अहाँ जे कहली जे पोठिया से बतियबै तऽ बतियेलियै, की कहलक पोठिया? बतियेलियै, कुछो नहि कहलक, ओकरा समझा बुझा कऽ चलि एलियै। समझैले बुझैले से हो जेतै? आँय अहाँ कहू तऽ से बात। ओ सार पागल हो गेल है, बुझलियै? ओकरा भूत सवार होइ छै, आदमी के खून करे लागी मारि करै छी उ। ओकरा ओना न छोड़ू, कम से कम चलू पुलिस स्टेशन में रिपोर्ट लिखबै छी, पुलिस के तऽ जानकारी करा देबी ने। छोड़ि दियौ ने, कथी लए कोर्ट कचहरी अहाँ करबै? ओकरा हम बढ़िया जकाँ समझा बुझा देने छियै। एहिके बाद जे ओ कुछो करत नहि अहाँके साथ, तकर बाद देखल जेतै, तब हम नहि छोड़बै। एक बेर मौका दिअ पड़ै छै केकरो भी। तेना नहि करू बिजली, बुझली? जाउ पुलिस स्टेशन में रिपोर्ट लिखाउ। रिपोर्ट लिखाय में कोनो ढौआ खर्चा होइ छै? हम अहाँके एहन भऽ कऽ कहै छी, हमरा बात पर अहाँके कनिको विश्वास या भरोसा नहि होइया। अहीं एगो बात कहू तऽ, अते दिना हमरा दुख तकलीफ पड़ल रहे तऽ पटिया हर एक कदम पर हमर साथ देलकै। आइ ओ एगो गलती केलकै तऽ ओकरा हम थाना पर पठा दियै। अच्छा नहीं कोनो बात हो, अहाँके जे मन है ना से करू, हम अहाँके न करू। एक बेर गलती भगवानो माफ करे। अच्छा ठीक है, अहाँके मन है माफे कऽ देबै के ना तऽ माफे कऽ दियौ, हमरा ओहि ला कोई तकलीफ नहीं। हमरा साथ जे लिखल रहे से भगवान रहे लिखले, भोगे तऽ पड़बे करतै। हम तऽ बुझै छी बहुते बड़का गलती केलकै। अच्छा अच्छा ई बात सब छोड़ू, खाना परसि देने छै, अहाँ खा लो, हम ई माइक सरिया लै छी। पानि लऽ लेबै अहाँ अपने सँ, कते गर्मी है से नहि जाय, ई सब सरिया लै छी, साटि लै छी। गे दैया, गे दैया, गे टेम्पुआ वाला सबके गाड़ी में आगि लागि गेल है। एहन गर्मी बसात है, एको गो टेम्पू के नहीं देखै छियै, आ जब नहि तब रहतौ टी टी पो पो करैत बजर खसुआ कहीं के। रे पंठा, ए कथी भेलो तोरा? एगो बात कह तऽ, आँय रे लाज शरम नहीं अभी हौ? आँय हमरा भतीजा के तू सुइया दऽ के जे छली बता कऽ देने, मार के रे चलि जो। गे पुआ, गे तोर भतीजा के तो हम तो पागले बनेने छली ना, लेकिन आप आगे आगे देखी ना कथी होयो। आई के सबसे बड़का जड़ के उठाओ तोर पुतो बिजली। आँय रे हमर पुतहुआ कथी केलकौ? कथी केलकौ रे? आ हमरा भतीजा के तू मारबिही? चिन्हने छी गाम वाली के, कुटरी कुटरी काट कऽ आ कुत्ता के खिया देबो। हैं हमरे नाम है गाम वाली। ए जो जो ये केन केन के पोठिया देख लेलके, आ तू मौगी भ के अभी से हमरा से पंगा लिया, ये चुटकी में मसेल देबो, बुझलिए? रे ये कोहिया जे हमारा लगतौ त उठ के पानिओ मांग सकबिही? आइ रे नहीं तो देखा दियौ। देख बुआ, तोरा एहि में भलाई कि हमरा आ बिजली के बीच में काट नहीं बन, ओना तोरो उखाड़ के हम फेंक देबो, बुझलिए? बिजली के खातिर ने हम कुछ भी कर सकै छी। आ हम हूँ अपना पुतहुआ के लेल आ भतीजा के लेल कुछ भी कर सकै छी, जान दऽ देबै या जान लऽ लेबै। हैं ए देखै छियौ तू हमरा कथी कह लै छियै। आ एगो चीज के तोरा हम चैलेंज दै छियौ, तोरा एक एक परिवार से हम बदला लेब। आ तोरो हम पोठिया चैलेंज दै छियौ कि हमरा परिवार के तू एगो बाल बाका नहीं कऽ सकै छै। देखै छियै के केकरा कथी कर ले। हाँ हाँ देख लेबै, ये एक रति के बंठा हमरा चैलेंज करैया, देखबै छी हम एकरा। राम राम सीता रे, आदमी सबके दिमाग कतऽ चलि गेलै? टॉयलेट घरे घरे बना लेने है, मुदा रोडे पर हइक दै है तोरी के। कह तो रे ई चीज सब सब बीमारी होइ छै, कहिया आदमी बुझते? आइ सीधा कार्ड के लागी बनैलहुँ हँ अपने टॉयलेट। आइ तोरी सीताराम सीताराम यह बिजली लगे छै पोठिया एकरे फोटो देखने रहे कनिया ए निया बता बउआ। हाँ चाचा कहू न की बात? कहलहुँ हाँ अपना ही बिजली छियै। हाँ चाचा हमरे नाम है बिजली, कहू न की बात? बात तो बहुत गंभीर छै। हम कहलहुँ हाँ कि पोठिया के किया छोड़ देलहुँ अपने? पोठिया के छोड़ देली? अहाँ के छियै से? हम छी के? हाँ हम पोठिया के चाचा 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 छी हम। ए ओकर चाचा छी अपने? हाँ। ओहि आतंकवादी के नाम हमरा ले नहीं लियल करू, वो एक नंबर का खराब इंसान है। आतंकवादी? रे केकरा घर में वो बम खसा देलकै कि कौन देश लूट लेलकै आ केकरा वो गोली मारि देलकै जे वो आतंकवादी भ गेलै? आय त नहीं भेलै, हमरा घर वाला के जान से मारे के कोशिश केलकै त नहीं भेलै से अहीं कहू त। पोठिया हमर एगो बहुत बढ़िया दोस्त छलै, लेकिन दोस्त बन के हमरा साथ गद्दारी केलकै। देखो कन्या कोनो तोरा गलतफहमी भेल होतो? कोनो गलतफहमी नहीं भेल छै हमरा। रे हमरा बाजा दाना कनिया तोरा सब प्रेम बहुत करे छै पोठिया, बड प्रेम करे छै। पोठिया हमरा से प्रेम नहीं करे है, पोठिया हमरा से प्रेम करतिए नहीं त बसल बसाइल घर हमर नहीं उजाड़तिए, बुझलिए? तोहर बात बुझलियो कनिया, मुदा जे उ कैलकै से तोरे पाव के लेल कैलकै, बुझला? एहन सजाय नहीं दह। देखो चाचा हमरा साथ है हमरा परिवार के साथ जे केलकै से केलकै, आब जे दोबारा गलतियों से उ जे कोनो चीज केलकै तो ओकरा हम जीवन में माफ नहीं करबै। ओकर बाद हम रहबै कि उ रहतै से बात ओकरा समझा दे, बुझलिए? ठीक छै ठीक छै, ओकरा हम नीक तरीका से ओकरा समझा देबै, एहि के बाद एहन हरकत नहीं करतै। मुदा मुदा एक बेर भेंट करा करिया ओकरा से, नहीं तो उ मर जैतै, आत्महत्या कर लेतै उ तोरा बिना। एक बेर संपर्क कर ओकरा से कनिया। उ नहीं भ सके है, उ हमरा साथ जे केलकै ना ओइ के लागी ओकरा जीवन भरि नहीं हम माफ करबै। तू बाते नहीं बुझै छा कनिया, रे गलती करे वाला सब बड़का होय छै, माफ करे वाला। बस करू चाचा, अहाँ बेसी तेल नून नहीं मिलावल करू, बुझलिए कि ना? हमरो समझ है। समझ है? हे भगवान तू की की करबै छा हमरे से? ते कोनो बात नहीं, मन ही पड़ते आय निकाल हम पंडित छी पंडित। कंकर चुनी चुनी महला बनावाली, लोग कहे घर मेरा ए राम, ना घर तेरा ना घर मेरा चिड़िया रे। अरे बही चोर बिच्छी सब निकली छी एहिमे से। ओ भैया कथी भेल बौआ? कथी करै छ? कथी करबै गे, ईटा सब देखै छी, ई सब ईटा सौंसे सौंसे रहे, सब फुट फुट गेल, समेट के तैया से कोई धैले न हो। पहिला आब कहलिए मन ठीक हबे तो सब समेट के छली लगा के धऽ लै छी। कहलिए भैया तोरा से एगो काम छै। बोल न कोन काम हो? कहलिए हो 25,000 रुपया सम्हार दाना। 25,000 रुपया? हाँ। 25,000 कथी करबे जे? हो एक जना से कर्जा ल लेने छल भैया, हाँ तो ऊपर फोन करके तंग करे परेशान कर देने। कर्जा लेल छी त फुआ के न कहली? मां के त नहीं कहने छलियो। त कर्जा केना ले लेली गे? कैला लेली कर्जा? आय ओ भैया तोर मेजमान नहीं छल जेल में पकड़ा गेल तो ओकरा छोड़बा के लागी छली ढोवा लेने, आ माई के बात कहबे त माई बड्डे गरियते हमरा छोड़बो न करते। ए ओइ सार के दिमाग हो है त मेहमान हमरा त गाड़ियो रहिए पढ़ा जाइत, जेल से जे छूट के लू बहरा काम धंधा करी छु एको गो ई चाखै जे हमर घर वाली हेबा कर्जा ले ले ढौआ हमरा छोड़ावे में लागल है, उ ढौआ केना सती से दिमाग हो? सब दिन जे एना करित रहतौ कोन रिश्तेदार तोरा साथ देतौ से कह? सब दिन हमही सब ढौआ दैत रहियो। ओ भैया हो the दाना ढौआ हो, आब कुछ होते ना तो मचरुआ के हम छोड़ देबे, कुछो नहीं छोड़िएबे, बुझलो ना? अच्छा द दान गोर लागे छी। न गोर लागे पड़ते, हम फुआ के कहबै आ फुआ से ढौआ मंगा देब। हो माई के नहीं कहनो, उहे दुआरे तारू डराइ छै से तू माई के कहबो त माई हमरा गाड़ी से घिना देते। अच्छा तो ठीक है, हम ही कोनो उपाय लगा देबो बुझले, लेकिन कहिया ही कमाई खटाई जाए लागी चुपचाप घर में बैठ के डेली जे दारू पी छु न तो कोई फालतू न बजा, बाप के हम याद करा देबे हम न चिन्हिया। ल ठीक है जो, एगो टेंशन रहे छै आदमी के। घर परिवार में एहने होइ छै, दुनिया भर के टेंशन माथा पर लदा जाय। कोन काम ला ढौआ रहै छै, आब की काम करे पड़तै, फेर हमरा ढौआ व्यवस्था करे पड़त। पोठिया रे पोठिया, घर में नहीं छै पोठिया। हाँ काका अतया चले लो काका। हाँ बैठ। आयो काका, केना बिजली भेटल छलो कि नहीं? बात कैलो कि नहीं ओका जोरे? तोर बात मानल को? पोठिया हमर कहल एगो करबे। कोन कहल? हम करबो नहीं तोर कहल, कह न तू। हमरा कह के मतलब तू बिसराल से बिजली के। काका एहन बात तू केना बजलो? ई बात बाजे से पहले तोरा हजार बाजी सोचे के चाहिए। हम बिजली के केना बिसर दियो? हमरा नस नस में बिजली बैठल है, बुझला? रे पोठिया रे तोरा नस नस में बिजली बैठल हो, लेकिन बिजली के मन में तोरा लेल रत्ती भर जगह नहीं छौ। रत्ती भर, रत्ती भर जगह नहीं हो। तोरा अब कहने नहीं भेलो कि पोतिया तोरा लागी पागल हो, तू नहीं भेटबी तो मर जाता है। आय ए तोरी के हम सब चीज कहलिए, सब चीज परछा परछा क, मुदा उ कथी कहै छलै जे सुनबी? कथी कहै छला? कहै छलै कि आब जे बलवन हरकत करतै त पुलिस स्टेशन में जाकर निवेदन दे देबै, निवेदन। नहीं सीधा औरी से घी निकले वाला ना, औरी आप तेल कर पड़ते। देख बौआ रे तू एहन कोनो हरकत नहीं कर जे तोरा जान पर पड़े। रे तू एक बेर दोसर लड़की लागिन खाली तू राजी हो, स्वर्ग के परी तोरा लेल हम ढूंढ के लाबि देबो। रे वही धूम धूसरी में की लागल है? एक तो छोट खुट हुट मौकी आ ऊपर से बियाह हल। ओ काका वो हमरा लागी नहीं, स्वर्ग के परी है, अप्सरा है, आ ओकरा बारे में जब कुछो बजलो ना तो फिर हम बिसर जब तोरा हाथ उठ जतो। नहीं तोरी के बैठो यकीन खाने तू बाप मानी छा, बापे पे हाथ उठेबे त तोरी के। रे हम नीक चीज कहै छी तोरा, तोरा लेल हम नीक नहीं सोचबो। हो काका हो तोरा हम केना के समझै हो, ओकरा आगू में नहीं स्वर्गो के परी फेल है। रे पोठिया रे ओकरा आगारी में तू अपन जीवन बर्बाद कर रे। अपना बाप मदर के बारे में सोच ना, हां छोड़ ओइ सबके चक्कर। हम जे कहै छी से बुझे के कोशिश कर। देखा तू कुछो कह तोहर बात आब नहीं बुझबो। आब तोरा केना के ओकरा मनाब के हो से आब तोरा पह, बुझला? तोरी के एके गो बात खाली रटै छै तू। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।